दिन ई गप लुका के रखिए जाइ छै मायके, आइ कहिए देबै। माय। कथी भेलो रे? पहिने तू एले बैठ। कथी भेलो से राव? माय, एकटा गप कहै के हूँ। केहन गप कहै के हो? हम एकटा लड़की सँ। कथी कहै छी? हम एकटा लड़की सँ प्यार करै छी हम। एतबे उमेर में तू लव करै छी, लव कऽ के बियाह नहि निमन होइ है। अखनु कमाइ वाला छी, कमो बियाह कऽ के लोभी तऽ के तोर परिवार के अथी गुजारा करतू? से अखनु कमाइ वाला छी, कमो आ ई सब में हम सब नहि पड़बो। कनि साजि बाजि के बियाह हेतै तखन कमो। लाइबो लेबही तऽ हमे घर में नहि रह देबो, घर से निकालि देबो हम। बड़ी निमन, एक बेर फोटो देख लेना अहाँ, तोरो बड़ मन पड़तौ, हम बहुते प्यार करै छियै। तो ऐसे जल्दी निकाल। हाँ, बोलू ने। जेनंग न तेनंग के का आओ, जरूरी काम हैगा की। नहीं आती है यार, मम्मी पापा है घर ही है, केना के आब? इमरजेंसी, एकदम इमरजेंसी काम है, हाँ आओ। हतेलू, आबै छी। कथी कहै छलै यार? बहुत मम्मी पापा से नुका के आयल छलै। जल्दी कहू ने, जल्दी। सुनू ना, कदी कहेगा हम अपन मम्मी पापा से बात कर लिए तऽ कदी कहेगा से नहि मानबै, घर से निकालि देबो। तऽ अपना दुनूके बियाह करके जाइ छियै ने, माइयो खुश भऽ जेतै गा। यौ, अहाँ अचानक कहै छियै तऽ हमरा थाहो नहि आबि। ते नहि सोचू, अहाँ हमरा से प्यार करै छियै कि नहि? हँ, करै। तऽ चलू, अपना भागि जाइ छियै। हतेलू, तते तऽ सोचि कऽ तऽ नहि आयल छलियै। हतेलू, चलू ने, भागि जाइ छी। चलू। छौड़ा के तऽ भिनसरे डाँटि देलियै, भरि दिन नहि आयल है घर, कतऽ गेल है नहि गेल है, डाँटि देलियै। आब कथी करतै नहि करतै। ई की कऽ एलही रे? हे भगवान, हम कहलियै हमर बेटा कतऽ है गेल भरि दिन, ई की कऽ के एलही? ले माय, जे भऽ गेलो से भऽ गेलो, तोहर बात काटि देलियो। आब राखि ले, कथी करबी गा? आब हम पासपोर्ट आर बना के विदेश जेबो गा, एकरा राख मनिया, नहि तऽ हम विदेश में कमेबो आब। जएह कहबी सएह हेतै? अते आसान है से तोर के हम राखि लेबा? जल्दी निकल घर से, हम तोर के कमाई धमाई हम नहीं रखबो, हम तोर के नहीं राखबो, दूगो के निकल। गे माय गे, नहीं जो ने गे, गलती भऽ गेल गे, गलती भऽ गेल माय गे। निकल। माय, गलती भऽ गेल हमसे गे। तू गलती कर के पैर पकड़बी से? ले आब नहीं, आब से नहीं हेतौ गलती गे। जल्दी निकल तोर के, जल्दी निकल। ए भाइ, ई करिया के घर में के हल्ला होइ छै रो, कथी भऽ रहल छै? तैयो तऽ हम सुनै छियै, तऽ चलऽ ने तऽ देख के अबै छी। चल तऽ, चल तऽ, देख के चल। अबै छी। कतऽ जाइ छी रौ करिया? आ तोर के बियाह सियाह कऽ लेलही रौ? हाँ भैया, ओ बियाह कर लेलिए आ माय घर से निकाले तऽ जाइ छियै गा। ले ने तऽ आब, आब आनि लेलही बियाह कऽ कऽ तऽ आब चलि जेबही सेहो नहि हेतै। आब चल ने तऽ कहै छियौ हम आ मिला दै छियौ, चल तऽ। गे काकी, छोरा बियाह कऽ कऽ लाबि देलकौ तऽ कैला भगा देलियै? आब बुझै छी तऽ आब कऽ कऽ लाबि देलकौ तऽ केनो के मिला कऽ राखिए पड़तौ। आब निकालि देबही तऽ टोल समाजके लोक आर दै छी केना कहै है। आब कोइ आब बियाह शादी कऽ कऽ लाबै तऽ घरेमे राखऽ पड़ै हौ, तऽ तोरे बेटा आ तोरे पुतोहु, आब मिला सिला कऽ राखिए पड़तौ। एहनो बात है ने, दुनिया एहने चले हो तऽ ओ बात तऽ बुझऽ पड़लै ने। आब तू नहि बुझबही तऽ के बुझतै ई बात? आ तू निकालि देबही एना के घर से तऽ अते दुनिया जे चले है ओहने तऽ सब जने के घर से निकालि देते हेतै, तऽ ओ बात तऽ बुझऽ पड़लो ने तोरा। हँ बौआ, बुझऽ पड़लै। तोरो आबि कऽ हमरा आँखि खोलि देलियै, एहने कऽ बुझऽ पड़तै। आब आब कथी करियै? लाबि लेलकै तऽ आब रखऽ पड़तै मिला के। तऽ ले ने तऽ राख आब मिला कऽ, एना भगा देबही तऽ नहिए हेतौ। ले आब राख, चलो भैया, चलो आब अपना चलो।